जितिया व्रतक सब गोटेके बहुत बहुत शुभकामना अछि। हम अहाँ सबके सामने सम्पूर्ण जितियाके कथा लऽ कऽ प्रस्तुत कऽ रहल छी। एक समयमे एक गरीब व्यक्ति रहथिन, हुनका एकटा एक लड़की रहनि, हुनका लिखल रहनि सतवती रहथिन, तऽ हुनका कुमारिमे बच्चा लिखल रहै, ताहि कारण ओ शादी नहि केलखिन, कहलखिन हम नहि करब। तऽ ओ कुमारिए रहलखिन। बहुत दिन बीतला बाद हुनकर माता पिता मरि गेलनि, तकरा बाद दासीके साथ अकेले ओ रहऽ लगलथि। तहिना दिन बीतैत गेलै। एक एक दिन भादव मास आयल, भादव मास आयल छल, ओ चौरचनके व्रत करैवला छलखिन सब पूरा नगरके लोक। एहन भगवानके इन्द्र भगवानके प्रकोप रहै से ताहिसँ अहाँ बारिश बड्ड होइत रहै। बारिश एतेक होइत रहै कि एहि कारण ने धूप उगै नहि रौद, ताहि कारण कि व्रत वाली सब व्रत कोना करती। गहूँम सुखा कुटाके धोबऽके रहै पाबनिके लेल, ताहि लऽ कऽ नहि रौद नहि उगै। तऽ ओहि नगरमे राजा सब गोटा कहलखिन कि आब व्रत केना हैत, चौरचन पाबनि छलै। तऽ आब ओहि भेजबेलखिन दासीके साथ कि से सतवतीके अङ्गना जो सती छलखिन हुनका दियनि कि हमर गहूँम चौरचनके लेल सुखाकऽ पीस कुटि कऽ व्रत करऽके लेल छै पाबनि, से हमरा भेजबा देलखिन सुखाबै लए। तऽ ओ मने मने सोचलखिन इन्द्र भगवान तऽ एतेक रहथिन कोप केने कि बारिश तते होइत रहै वर्षा से धूप पानि बड़ पड़ै तऽ धूप उगै नहि रौद। तऽ कहलखिन एक दिन दासी कहलखिन आब केना हेतै व्रत, अहाँके राजा तऽ दऽ गेल छथिन, लेकिन आब की करू, अहाँ भगवानके जते पूजा करै छी तऽ भगवानके सूर्य भगवानके अहाँ कहियो संकल्प कऽ कऽ कि हे भगवान आइके दिन रौद उगा देबै तऽ हमरा सबके तहन अहाँके साथ अहाँ प्रतिज्ञा करू। तऽ ओ कहलखिन कि तऽ मोने मोने सोचलखिन देखै छी कि सूर्य भगवानके ओहिठाम पूजा करऽ का संकल्प सूर्यमे पानि जल देलखिन तखने पूजा केलखिन। हे भगवान हमरासँ अहाँ यदि प्रश्न छी, अहाँके पूजा करै छी, तऽ हमरा आइ अहाँके साथ एक दिन रहब, ई पाबनि केना हेतै, ताहि लऽ कऽ रौद आइ उगा दिअ। तऽ प्रश्न केलखिन तऽ भगवान खुश भेलखिन, कहलखिन कि सच बजैए सतवती अइ, सत्य लऽ सती लऽ कऽ हुनका आइ रौद उगा देलखिन। ओहि दिन गहूँम धो कऽ सुखा कऽ कुटि कऽ व्रतके लेल सब तैयारी केलक, सब ओहि आङ्गन आयल, पूरा नगरके लोक सब व्रत व्रत केलक चौरचन। तऽ फेर जहन चौरचन भऽ गेलै तऽ मोने मोने सोचलखिन कि सूर्य भगवान कहलखिन आइ व्रत भऽ जायत तऽ हम अहाँ लग एक राति रहब। तऽ भगवान कहलखिन आइ किया नहि हम सतीके घर जाइ छी। तऽ ओहि दिन ओ सोचलखिन आइ अयबे करता, सत करेने रहथिन। तऽ की केलखिन, पूजा कऽ कऽ पूरा धूप दीप गुड़सँ पूरा साफ सफाइ कऽ कऽ अपना आङ्गन घरके पूरा पवित्र कऽ कऽ जल धऽ कऽ आ 56 प्रकारके भोजन लगा कऽ भगवानके लेल धऽ देलखिन, सूर्य भगवानके लेल। आ बिस्तर लगा देलखिन, बिस्तर पर सज्जा पर ओहिपर लगेलखिन कि केराके काटि कऽ थम आ कपड़ासँ ओढ़ा देलखिन कि सुतै लए अयथिन तऽ देखथिन कि ओ सती छथिन। तऽ लेकिन ओ कपड़ासँ ओढ़ा देलखिन, छल केलखिन, अपने बाहर चलि गेलखिन दोसर तरफ दासीके साथ, दासीके साथ रहऽ लगलै। तब तऽ भगवान देखलखिन ततेक गुगुलसँ घर सब गमकै छलै, बहुत फूलसँ सजायल छलै पूरा चारू तरफ। भगवान एलखिन तऽ जलसँ पैर धोलखिन आओर 56 प्रकार जतेके बनेने रहथिन भोग सब खेलखिन। आओर जहन सुतऽके लेल गेलखिन जब बिस्तर पर तऽ ओ रहथिन सजा एकदम सुन्दरसँ सजेने, ओहिपर सुतै छथिन, उघारै छथिन कि हमरा लग सतवती हैत, सती हैत, लेकिन ओ रहथिन नहि सती ओतऽ। तऽ सती रहथिन नहि, तहन एकदम क्रोध आबि गेलनि, क्रोध भऽ कऽ ओकरा काटि देलखिन। सब जते रहै धयल केला सब सब दू टुकड़ा काटि काटि कऽ चलि गेलखिन। फेर 2 दिन इएह काज केलखिन, एहिना सजा तजा कऽ केलखिन, अपने नहि अबथिन। तेसर दिन एलखिन सूर्य भगवान, तऽ ओहि दिन आबि कऽ की केलखिन, हुनका कामसँ एकदम मोन क्रोध भऽ गेलनि, कामसँ बेग रहल नहि गेलनि, तऽ ओ आबि कऽ ओहो दिन की केलखिन, दुआरिपर पेशाब कऽ दै छथिन। पेशाब केलखिन हँ जे जाय कालमे कोनो पहचान चाही, पहचान चाही, तहन खराम खटखटबै चलि गेलखिन। कहलखिन ओ पेशाब करिते ओ पूरा एते सुन्दर साग जनमि गेल, छोटे छोटे साग गेनहारी साग छलै से जनमि गेल, बहुत सुन्दर। एतेक पूरा जाइते भगवानके एतेक बढ़ि गेल कि उठिते चेरीके साथ दासीके साथ आयल सती। कहलखिन कि ई तऽ हमरा भगवान तऽ चलि गेल आइयो, भगवान गुस्सामे चलि गेल, लेकिन एते सुन्दर साग छै। हुनका एते मोन भेलनि कि हमरा ला ई भूजि दे, कि धोबो नहि केलखिन, अहिना भूजि देलखिन आ अपन खेलखिन। ओ खेलखिन कि हुनका तखने हुनका गर्भवती भऽ गेलखिन। ओ दासीसँ कहै छथिन हम तऽ किछु नहि केलहुँ, भगवानसँ नहि नहि रहलहुँ भगवानके तऽ हम अहिना चलि गेलखिन, लेकिन हमरा केना भेल साग खेलहुँ, मने मने सोचै छथिन तऽ हुनका गर्भवती भऽ गेल रहथिन पेटसँ। तऽ कहलखिन से अब अहिना होइत होइत सब गोटा तऽ लोकसब ताना मारल कि केना भेल, कतऽ गेल, कहै छथिन बड़ सती छी आ से तैयो भऽ गेलखिन गर्भवती। तऽ कह तऽ सोचैत रहथिन। फेर अहिना भेल, समय पूरा भेला बाद ओ हुनका पुत्र जन्म, बहुत सुन्दर बालक जन्म लेलनि, तेजस्वी बालक, ओ जितवाहन रहथिन। जन्म भेल बच्चा देखैत देखैत बड़का भऽ गेल। जहन बच्चा 5 सालके भेलखिन तहन खेलऽ गेलखिन। बच्चा सब पुछथिन की नाम अइ, की अहाँके पिताके नाम अइ, तऽ कहथिन हमरा पता नहि, हम माँसँ पूछि कऽ अबै छी। तऽ अबथिन सतीके पूछि कऽ कहलखिन की नाम पिताके, कहथिन कि अहाँके पिता के भगवान छथि, भगवानके जाउ। 12 बजे राति दिनमे गेलखिन, जहन ओतऽ ब्रह्म स्थान गेलखिन, अहाँ भगवानके जे जाइत हेतै रथ, ताहि रथके तेसर रथके पकड़ब आ हुनकेसँ सब सवाल पूछि लेब। तहिना केलखिन, हट्टी रहथिन बच्चा, गेलखिन जाकऽ भगवानसँ पूछि लेलखिन। पुछलखिन कि तहिना रथ आबैत रहै सूर्य भगवानके रथ, ओतऽ रुकल रहथिन तऽ भगवानके पकड़ि लेलखिन। भगवान जहन कहलखिन हमरा किया रथ रोकलहुँ, बालक एते सुन्दर कि बालकके देख कऽ सूर्य भगवान मोहित भऽ गेलखिन, एते सुन्दर बालक किनकर छी। कहलखिन हम सतीके छी, हमर पिता के छै से हम पूछऽ चाहै छी, एहि लेल एलहुँ, हमर नाम की अछि से नहि हम जानै छी। तऽ भगवान देखलखिन, कहलकै ओ अहाँ हुनकर अहाँ हमरे पुत्र छी। सूर्य भगवान कहलखिन अहाँके नाम जीवितवाहन अइ, ओहि दिन नाम रखलखिन जीवितवाहन छी अहाँ। लोक पृथ्वीके प्रचार करऽके लेल अहाँके भगवान जन्म देलथि हँ, जन्म भेल एहि लेल अहाँ जीवितवाहन रहब, पूरा नगरमे प्रचार आइसँ हेतै पृथ्वीपर, सब अहाँके पूजा करत इएह जीवत नाम नामसँ। कहलखिन हम खायब कि पीब की, तऽ कहलखिन जते व्रती सब व्रत करतै ओकर 2 घोट खून पीबै, ओहिसँ अहाँके पूरा साल चलि जायत। एहिना कऽ भगवान चलि गेलखिन। जीवितवाहन भगवान आब पृथ्वीपर भ्रमण करऽ लगलखिन। जाइत रहथिन तऽ रास्तामे एकटा हुनका वृद्ध भेटलै भेटलै आ ओतहि नगरमे हाथी रहै बेमत भेल। तऽ ओ कहथिन कि बच्चा बालक एते सुन्दर देख कऽ अहाँ कतऽ जाइ छी, उम्हर नहि जाउ, जंगलमे बहुत हाथी बेमत भेल छै, सबके मारै छै। तऽ ओ कहलखिन जंगलमे जाकऽ जते जड़ी बूटी रहै, कहलखिन हम जायब। तऽ जंगलमे जाकऽ जड़ी बूटी रहै सबके बनाकऽ दबाइ गोल गोल जाकऽ हाथीके साथ एना कऽ गुड़का देलखिन, 2-3 टा देलखिन, बेहोश भऽ कऽ ओ हाथी बेहोश भऽ कऽ मरि गेलनि। तऽ कहलखिन कि सब गोटा आयल कि बाप रे के एना, तऽ ओ बालक से अहाँ के छी से बाजू, अहाँ केना बसमे कऽ लेलहुँ हाथीके। तऽ कहलखिन हम छी जीवितवाहन, हम जितवाहनके नामसँ आइसँ नगरमे हमर जन्म भेल, हम सूर्य भगवानके पुत्र छी, आइसँ पूरा पृथ्वीपर प्रचार करू, जे हमर पूजा करत तिनका सब बाल बच्चा पति पुत्र दीर्घायु रहतनि, चिरंजीवी रहतनि। तऽ नगरमे कहलखिन सब अहिना करऽ लागल। तहियासँ शुरू भेल पूजा केलक जितवाहनके, कहीं लोक केलक कहीं नहि केलक। फिर एक नगरमे आओर गेलखिन तऽ एकटा वृद्ध आमा रहथिन, ओ कहलखिन कि हे अम्मा, ओ घरमे अबथिन, ओ देखलखिन तऽ घरमे अबथिन तऽ बहुत कानथिन आ बाहर जाथिन तऽ बाहरमे खूब हँसथिन, घरमे जाथिन तऽ बहुत कानथिन। ई देखैत रहथिन जीवितवाहन, कहथिन कि हे अम्मा हम अहाँके एक प्रश्न पूछै छी, अहाँ घरमे जाइ छी तऽ किया कानै छी आ बाहर आबै छी जे तऽ हम बहुत खुश भेल रहै छी, गीत गान सब नाच गान करै छी। तऽ कहलखिन कि अहाँके केना कोना पता, तऽ हम अहाँके देखै छी, अहाँके हमरा सब पता अइ, तऽ अहाँ के छी बताउ, केना अहाँ बिन देखले जानै छी। तऽ कहलखिन हम नहि पता, हमरा बताबू पहिले अपन सवाल केलखिन, पहिले अपन क्वेश्चन बताउ। तऽ कहलखिन हम एहि लेल कानै छी कि एहि नगरमे एकटा राजा छथिन, राजाके बेटी राजकन्या छथिन, हुनका साथ जे शादी करै छै एक राति रहै छै ओ ओ मरि जाइ छै बालक। पूरा नगरके एक एक कऽ कऽ मरि गेल। एहिके बाद आब हमरे पुत्रके आब ई बारी अइ, हिनका शादी हेतै। कहलखिन जे शादी करब बचि जायत तकरा आधाके राज दऽ देबै। तऽ कहलखिन अहाँ चिन्ता नहि करू, अहाँके पुत्रके बदला हम जाइ छी, हम हमरा जे हैत अपन मित्र मरि जायत तऽ मरि जायत, लेकिन हमर आइ बारी। कहलखिन नहि, अहाँ केना अपन जीवन हमरा लेल एतेक कष्ट उठायब बेटा लेल? अहाँ के छी से बताउ। नहि बतेलखिन। कहलखिन एखन नहि बताउ, जहन कार्य भऽ जायत, पूरा कार्य कऽ लेब तखन हम बतायब। तऽ ओहिना की केलखिन, ओहि रातिमे ओ कहने रहथिन कि हमरा कि शादी गीत न गबै छै एहि लेल कि बेटाके शादी अइ ताहि लेल, आ मरि जायत ताहि लेल मोनमे दुखी भेल छी। तऽ ओ जितवाहन कहलखिन आइ हम जाइ छी। लऽ कऽ गेलखिन से जतऽ रानीके जे मे रहथिन कोठलीमे, तऽ ओतऽ गेलखिन, छिप कऽ ठाढ़ भेलखिन। रानी एलखिन। फेर ओतऽ की केलखिन, केराके घौर काटि कऽ आ ओतऽ कपड़ासँ रानी रहथिन जतऽ पलङ्गपर सुतल ततऽ बेडपर ओछा कऽ आ कपड़ासँ झाँपि कऽ जतेक छोट छोट बारीक सुइ रहै ओहिमे पूरा घोपि देलखिन जितवाहन। आ जहन अयलनि रातिके, ओ निशा राति 12 बजे रातिके ओ नाग रूप धरथिन। जहन ओ नाग रूप धऽ कऽ जखने नाग बने तखने ओ जे बगलमे जे सुतनि तिनका डसि लेथिन तऽ ओ मरि जाय। पूरा नगरमे सबके बालक अहिना मरल। तऽ ओहि दिन की केलथि, जखने हुनका नाकसँ रहथिन जितवाहन ठाढ़ सुतलखिन नाग कन्या, तखने हुनका नाग जखने 12 बजे रातिमे निशा रातिमे जखने निकललै हुनका नाकसँ, तखने देखै छथिन कि अथीमे फेँच फे करलखिन, फेँच करलखिन, फुफकार छोड़लखिन। जखने ओहिपर डङ्क मारल तऽ केलाके थम ओहिमे सुइ भोकल रहै, से पूरा सुइ चुभि गेलनि फेनमे। फेनमे सुइ चुभलै तऽ हुनका खून बहऽ लगलै। ई देख कऽ की केलखिन, हुनका फेन काटि देलखिन। जितवाहन देखलखिन तऽ वारसँ लऽ कऽ काटि कऽ आ नीचा पर टारमे धऽ कऽ झाँकि देलखिन पलङ्ग तरमे। आ तकरा बाद ओ गेलखिन अम्माके कहऽ, अपना बेटाके आब भेज दिअ। तखन रातिमे फेर बुढ़िया माँके कहलखिन, अपना बेटाके भेज देलखिन से हम एना एना बादमे बतायब कहानी, आ जाकऽ रातिमे विश्राम करू राजाके बेटी साथ, अहाँके शादी है, काल्हि हम सब कहानी बतायब। आ जहन अहाँके राजा पूछत केना अहाँ बचलहुँ आ केना अहाँ बचलहुँ, सब कहानी अहाँ कहबै, एना एना हम साँप अबै छलै हुनका नाकसँ, सब दिनके रूप बनै छलखिन हँ, तऽ ओकरा हम काटि कऽ राखि देने छी, ई अपन प्रूफ देखायब। तऽ तहिना केलखिन। रातिमे फेर गेलखिन ओ बुढ़िया माँके बच्चा बेटा सुतऽ सुतैला फेर रानीके साथ। नाग कन्या रूप रहै, नाग तऽ मरि गेलनि। तकरा बाद हुनका असली रूप रहै, हुनका पता तऽ रहै नहि कि हम बनै छी। लेकिन की केलखिन, ओहि दिन फेर सुतलखिन तऽ कते सुन्दर गपशप करैत भोर भऽ गेलै। अपन दासीके पठेलथि राजाके, देखू हमर बेटी बेटीके साथ जे वृद्ध जे बुढ़िया माँके छलखिन हँ बेटा से जिन्दा छै कि नहि। देखऽ एलखिन तऽ देखै छथिन से ओ तऽ कते सुन्दर गपशप होइ छै, जिन्दा छै। तहन खोललखिन, उठू, रानीके बेटीके कहलखिन, राजकुमारीके खोलू। उठलखिन, कहलखिन कि अहाँके ई पसन्द भेल? कहलखिन हँ। तऽ हुनकासँ बियाह कऽ कऽ आधाके राज दऽ देलखिन। राजा पुछलखिन की कारणसँ अहाँ केना बचि गेलहुँ, एकर की कारण छै बताबू। तऽ कहलखिन ओ बूढ़ीके बेटा कि हम रातिमे साँपके रूप हिनका सब दिनके बनै छलखिन, एहिमे साँप निकललखिन, तऽ हम सएह केलहुँ, हुनका काटि कऽ राखि देने छी तरमे, से देखू हम मारि देलियै, ताहिसँ हुनका ओ जनम नागके जनम छुटि गेलनि। तऽ भगवान खुश भऽ कऽ, राजा खुश भऽ कऽ पूरा हुनका आधाके राज दऽ देलखिन, विदा केलखिन। हुनका साथ राजभोग होबऽ लागल राजकुमारीके। फेर तहन हुनका पकड़ि कऽ कहै छथिन से भरि पाँज कऽ कऽ, बुढ़िया माँ अहाँ के थिकहुँ, अहाँ के छी से हमरा बताबू, से आब हमरा पूरा सुनाउ। कहलखिन हम जितवाहन छी अम्मा, हम जितवाहन लोक प्रचारके लेल हम आयल छी पृथ्वीपर, अपन कि हमरा पूजा पाठ करब। जितवाहनके आश्विनके अष्टमी हेतै, सप्तमीके नहाय खाय, ओहि दिन अपना जीव बच्चा पुत्र जे चाहै छै कामना, जीवित पुत्रके लेल पूजा करब, पति पुत्र जे धन चाहै छै से हमर पूजा करब। तऽ तहिना की केलखिन, तऽ पूजा केलखिन, सबके कहलखिन, तहियासँ पूजा होबऽ लागल। तकरा बादमे फेर ओतऽसँ निकललखिन तऽ जितवाहन जहन इएह छलै भगवान जितवाहनके कथा, जनम भेलनि ओ जितवाहन भगवान की जे। आब दोसर कथा। एक समयमे कनकावती नगरमे एक कनकावती नगर छलै। ओतऽ नदीके किनारपर एकटा पाखरके गाछ छल। ओ पाखरके गाछ बहुत विशाल छलै। नर्मदा नदी ओतऽ नीचाँमे धोधरि छलै। ओहि धोधरिमे सियारनी रहथिन आ डाढ़िपर रहथिन चिल्हो। तऽ दुनू बहिन बहुत दिनसँ रहैत रहैत दुनूके बहुत मित्रता भऽ गेलनि, बहुत दोस्त रहथिन दुनू। एक समयमे महिला आसिन सप्तमी दिनमे, इएह सप्तमी युग छलै, ओहि दिन सब महिला पूरा नगरके एलखिन अथी करै लए, जितवाहन व्रत करै लए। तऽ सब देखै छथिन। चिल्हो सियारनी कहै छथिन बहिन, कहलखिन सङ्गी की करै छथिन सब महिला से पूछऽ गेलखिन। कहलखिन सब जितवाहनके पूजा छै, पूरा नगरमे जितवाहन भगवानके पूजा। आसिन कृष्ण अष्टमीके व्रत हेतै निर्जला। काल्हि आइ नहाय खायब, पितर पितराइन खुआयब, तेल खरी चढ़ायब, सब अपना बच्चाके दीर्घायु कामनाके लेल ई व्रत करब करै छी। कहलखिन हमहूँ करब। तऽ ओहो अपन देखलखिन स्त्री सबके जहिना जहिना करैत, नहेलखिन खेलखिन, तेल खरी चढ़ेलखिन। तऽ आबि कऽ ओहो सब ओहिना ओहिना सियारनी कहलखिन हमहूँ करब। दुनू बहिना अपन केलखिन व्रत, ओहिना हुनके सबसँ तेल खरी लऽ कऽ सब चीज व्रत पूरा केलखिन। जहन व्रत भऽ गेलनि तहन ओहि दिन रातिमे, अष्टमी दिन निर्जला व्रत रहै, ओहि दिन व्रत केने रहै। तऽ ओहि दिन रातिमे नामी सेठ रहै गामक, तिनकर पुत्र मरि गेलनि। जेठ पुत्र जे रहनि ज्येष्ठ से मरि गेलनि। मरि गेलनि तऽ सब हुनकर जते रहनि से सब दाह संस्कारके लेल ओहि नर्मदा नदी किनारे पर अयलनि। ओहि किनारे पर जहन एलखिन तऽ कहलखिन सबगोटा एहन ओहि दिन एते बाढ़ि वर्षा होइ छलै, एते पानि पड़ल बिजलौका लऽ कऽ से ओहि दिन एकदम सबगोटा जल्दी जल्दी तिलाञ्जलि सबके आधा मुर्दा जरिते छोड़ि कऽ सब भागि गेलनि डरके मारे। एते वर्षा भेलै से सब चलि गेलनि, मुर्दा जरिते छलै। ई बिजली एतेक लऽ कऽ बिजलौका देख कऽ आँधी तूफान रहै से ओहि दिन आ सियारनीके जागल रहथिन। सियारनीके भूखसँ बड़ छटपटाए लगली, ओ रहल नहि गेलनि। फेर कहलखिन कि हे बहिन, जागल छी कि सुतल छी? अपना अथी चिल्होके पुछलखिन हे। तऽ कहलखिन कि हम जागल छी सुतल छी कहथिन। तऽ फेर एक बार, फेर एक बार कहलखिन, चुपकी लाइ देलखिन की करैया। तऽ देखलखिन हुनका भूखसँ रहल नहि जाय। फेर पुछलखिन हे दोस्त बहिना, सुतल छी जागल छी? कहलखिन हम किछु नहि बजलखिन, चुपकी लऽ देलखिन। चुपचाप वहाँसँ निकलि कऽ भूखसँ छटपटाइते रहथि, बिजलोका लऽ ओहिसँ हुनका पूरा मुर्दा देखाइत रहनि से जरल रहै नहि, जरिते रहै। की केलखिन, मुँहसँ पानि लऽ कऽ आ ओ पूरा जरै नहि छै, जहन जे तिलाञ्जलि दै छी जे फूकै छै उएह आबि कऽ पानिसँ फेर मुझेलक, किनको ने किनको जरिते रहै छै। तऽ की केलखिन सियारनी जा कऽ आ मुँहसँ पानि नदीसँ लऽ कऽ आ पानि लऽ कऽ मिझा कऽ पूरा मन भरि पूरा मांस खेलथि जे चितामे से मिझा कऽ। तऽ खेलथि आ खा कऽ आधा आओर घोघरी जाहिमे जतऽ रहथिन घोघरीमे ओहिमे राखि लेलखिन आ तब बैसि रहलखिन। ई सब जतेक करतूत रहै हुनकर व्रत भङ्ग भऽ गेलनि। ई सब चील देखैत रहथिन। चील कहलखिन कि से ई तऽ व्रत केने छलै, पूरा व्रत निर्वाह निर्वाह नहि कयल पार लगलै, व्रतके भङ्ग भऽ गेलै। तऽ कहलखिन आब रातिके मे फेर हिनका भूख लागल। भूखसँ ओहि दिन एते बेचैनी होथिन कि भूख लागनि कि ओ थोड़े थोड़े देर पर खाथिन। तऽ कटकट बाजै। तऽ चिल्हो पुछथिन कि से अहाँ की के आवाज अबैया? तऽ कहथिन हम बहुत ठण्डसँ बारिश होइ छै ताहि कारणसँ ठण्डसँ एते देह कँपैया, हमरा हड्डी भूखके भूखके सँ हमरा करवट बदलै छी, ताहिसँ हमरा कटकट बाजैया। से छल केलखिन, झूठ बजलखिन। फेर ओहो हुनका पाप लगलनि ताहि कारण। तहन फेर भोरमे सब स्त्री सब पारण करऽ लए एलखिन तऽ कहलखिन कि हम की सब पारण जाहिसँ केलखिन खीरा औकरी लऽ कऽ जेना जेना कथा सुनि कऽ तऽ तहिना ओहो सब देखलखिन। कहलखिन चलू बहिना पारण करऽ। तऽ चिल्हो तऽ जानैत रहथिन, हुनका भेलै पता नहि छै, तैयो कहलखिन पारण करऽ जे गेलखिन तऽ ओहिना लऽ कऽ ओहो केलथि। कहलखिन अहाँके जाहिसँ करऽके ताहिसँ करू। आ ओ तऽ खीरा औकरीसँ लऽ कऽ ओहि स्त्रीके देल लऽ कऽ बिछ कऽ ओहिसँ पारण केलथि आ मनमे कामना केलथि, हे भगवान, हम व्रतके, हे जितवाहन, हम व्रतके जे निर्वाह केने हँ बहुत अपना मोनसँ जे कयने छी, जाहि मोनसँ सच्ची मोनसँ हमरा व्रत पूरा भेल हैत तऽ हमरा एहि पूर्व जन्ममे हमरा मनुष्य रूपमे जन्म लेब आ ई जतेक हमरा ई भेलै सब कहानी हमरा याद रहै जे हम की छलहुँ ओहि जन्ममे। तऽ हुनका से हुनका देख कऽ ओहो केलखिन कि हे भगवान, हमहूँ मनुष्यमे जन्म एके घरमे दुनू जन्म ली मनुष्यमे तऽ आओर नीकसँ व्रत करब। तऽ एक समयमे की गेलखिन ओतऽ कुम्भ मेला लागल छलै प्रयागमे, जाकऽ दुनू बहिना गेलखिन नहा कऽ ओतऽ शरीर त्याग देलखिन। वृद्ध तऽ भए गेल रहथिन, ओहि कारणसँ शरीरके त्यागि देलखिन आ दुनू कामना केलखिन, हे भगवान हमरा जे पापसँ मुक्ति करू आ जे हम जतबो धर्म कयने छौ से हमरा ओहि जन्ममे नीक राजाके बेटी पत्नी बनी। सियारनी कहलखिन, ओ कहलखिन हम मंत्रीके पत्नी बनी। तऽ दुनूके तहिना मरलखिन। फेर ओहिके पूर्ण प्रतापसँ कुम्भके स्नान केलखिन, ताहिसँ हुनका पूर्ण जन्ममे फेर भास्कर नामक ब्राह्मण रहथिन एक बहुत विद्वान, हुनका हुनकर पुत्री जन्म लेलखिन। दुनू एके घरमे एके दुनू जुड़वा बहिन भेलखिन। शीलावतीके जे रहथिन चिल्लीके नाम कर्पूरावती रहनि आ हुनका रहै शीलावती, शील महारानी रहथिन, ओ जे गिदरनी रहथिन सियारनी से। तऽ ओ छोटकी भेलखिन, ओ बड़की भेलखिन। तऽ जे रहथिन चील से बड़की भेलखिन, सियारनी छोटकी। ओ की केलखिन, पिताजी फिर हुनका ओहि नगरमे मालकेतु राजासँ बियाह करेलकनि हुनका बेटीके, जे कर्पूरावती एकटाके मंत्रीसँ करेलखिन, जे चिल्हीके मंत्रीसँ भेलनि हुनका कर्पूरावती। शीलावती महारानी जे रहथिन हिनका भेलनि मालकेतु राजासँ। बहुत सुन्दर सुखपूर्वक रहऽ लगलनि। जे रहथिन कर्पूरावती बड़की जे रहथिन हुनका मंत्रीके पत्नीके 7 पुत्र भेलनि, सब बहुत खुश आनन्दसँ बहुत सुन्दर तेजस्वी बालक भेलनि हुनका आ सब एते बड़का भऽ गेल खुशीसँ रहथिन। आ जे महारानी रहथिन शीलावती राजाके पत्नी, हुनका हुनका जते पुत्र भेलनि व्रत भङ्गके कारणसँ हुनका सब पुत्र मरि गेलनि। जे जितियामे व्रत भङ्ग केने रहथिन ताहि कारण मरि गेलनि। तऽ मरि जानि तऽ हुनका बहुत दुखी चिन्तित रहथिन। बहिनके बच्चाके देखथिन सेवामे, सब हुनके घरमे अबनि मंत्री, रातिके बच्चाके सहित लऽ कऽ सेवामे काज करै कि बहिनके बच्चा एते सुन्दर हमर मरि गेल। एक दिन बहुत अथी कोप भवनमे मोन भऽ कऽ आ दुखीसँ सब जेवर उतारि कऽ एकदम कोप भवनमे सुति रहलै। जाकऽ दासीके कहलखिन राजा जे जहन ढूँढथिन तहन बता देबै। तऽ राजा रानीके बहुत बड़ मानथिन, रानीके शीलावती महारानी कहि कऽ ढूँढथिन कहाँ छी कहाँ छी। तऽ एलखिन तऽ ओ तऽ सुतल रहथिन। कहथिन दासी कतऽ छी, तऽ कहलखिन ओ अपना कोप भवनमे सुतल छथिन। आइ आब तू ओ बतेने नहि रहथिन। कहथिन किया अहाँ उठू, किया नहि उठै छी, खाइ छी, उठू चलू घूमै लए। तऽ कहलखिन कि नहि हम नहि जायब, हम बहुत दुखी छी, हमरा जिनाइ व्यर्थ अइ से हम नहि जायब। तऽ कहलखिन भगवान की कारणसँ दुखी छी अहाँ, तऽ महारानी छी, अहाँके की के दुखी अइ? कहलखिन हम दुखी कारण छी, अहाँ जानै छी कि हम पुत्रके लेल हम बहुत दुखी छी, हमरा पुत्र एकोटा नहि जीवैए ताहि कारण हम बहुत परेशान छी, हमरा बहिनके 7 पुत्री हमरा एकोटा नहि। कहलखिन ओ पूर्व जन्ममे बहुत व्रत केने हेथिन ताहि कारण हुनका पुत्र सब जीवैत छनि, अहाँ व्रत भङ्ग केने किछु टूटि गेल, व्रतमे टूटी भेल ताहि कारण अहाँके भगवान ई सजा दै छथि। तैयो नहि मानलखिन, जिद केलखिन, कहलखिन हम नहि उठब नहि खायब। कहलखिन हमरा सत कराउ, सत करेलखिन कि हमरा बहिनके जे बच्चा छै तकरा हम मरबा दी तऽ हम खायब। तऽ हाय हाय माथा पीटऽ लगलखिन, अहाँ केहन दुर्भाग्नी छी, अहाँके कारण हमहूँ पापके भागी बनब, से बहिनके बच्चा सबके जरे एते सुन्दर पूर्व जन्ममे ओ छथिन तपस्या केने एते सुन्दर बालक भेलै, बहिनके सुख देख लोक सुखी होइ छै बहिनके, तऽ अहाँ एहन बात किया बाजै छी? तैयो कहलखिन नहि, जाकऽ फेर कसाईके बजाकऽ जङ्गलमे लऽ जाकऽ लऽ गेलखिन। तऽ बालक एते सुन्दर रहनि, बालक सब गेलखिन ओतऽ, हुनका कसाईके मारल नहि गेल, बच्चा सब बड़ सुन्दर रहै, सबके अहिना मूर्छित कऽ देलखिन। कतहु कनि अङ्ग भङ्ग कऽ कऽ तऽ मूर्छित भऽ कऽ बेहोश पड़ल रहथिन। आबि गेलखिन, कहलखिन हम मरबा देलियै जानके, तऽ कहि देलखिन मरि गेल तऽ बहिन कानत तऽ हम बहुत खुश हैब। लेकिन विध विधाता देखैत रहथिन, जितवाहन बनि कऽ देखैत रहथिन विध विधाता। कहथिन बाप रे, आइ शिलावती हमर व्रत केने, हमर व्रतके केना हमर अथी एतेक कानत दुखी हैत, हमरा बड़ पाप लागत, एतेक कठिनसँ व्रत केने छी जीवित पुतके लेल, हम नहि बच्चाके जिया दियौ। विधाता विध दुनू कहथिन, जिया देलखिन। दू सभ बच्चा जीवित फेर गेल अपन अपन घर। हुनकर कर्पूरावतीके सभ बच्चा जीव गेल तऽ कहलखिन कि से आ फेर दोसर दिन सेवामे फेर आयल तऽ कहलखिन हे भगवान, हम तऽ जिया देने छलियै, फेर केना मरबा देने छलियै, केना जीव गेलै ओ? फेर रानी छतपरसँ तऽ पहिलेसँ देखैत रहत, लेकिन सेवामे अयलनि तऽ ओ फेर जरऽ लगलै। कहलनि भगवान, अहाँके कहलहुँ मरबाबऽला राजाके, अहाँ तऽ सब बच्चा जिन्दा छै। तऽ कहलखिन हम तऽ कर सबके कसाइके बजेलखिन। कहलखिन हँ, हमसब तऽ ई करबेने छलियै, लेकिन कोन भगवान फेर जीव गेलनि, भगवानके प्रताप छै। तऽ कोनसँ तऽ राजा से कहलखिन। कहलखिन नहि, हमरा सामनेमे देखाउ, सामनेमे सातो मूड़ी काटि कऽ हमरा देखायब, तहन हमरा मोनमे सन्तना हैत। फेर जिद केलखिन राजा, फेर पत्नीके बात मानि कऽ मानलखिन, बात मानऽ पड़लै, सत करेने रहथिन। तऽ कहलखिन कि फेर ओहि दिन फेर कहि देलखिन कसाइके कि ढोलुआ एहन यन्त्र लगा कि एतऽ खद्धामे सब नीचाँके धर रहि जेतै आ मूड़ी हुनका देखा कऽ एक तरफ मशीनसँ कटि गेलै, ओहिसँ हुनका कर्पूरावतीके साथ डालीमे धऽ कऽ सैंत कऽ देलखिन आ ओ देखा देलकनि। सामने देखेलकनि तऽ बड़ संतोष। सब सेवामे आयल हन, हुनका सबके तऽ पता नहि रहनि मंत्रीके, हमरा बच्चाके साथ एहन हम खानापर बजेलक, हमरा एहन काज केलक हुनका हुनका आ ई तऽ अपन राजा करबेलखिन। तऽ सब मुण्डी लऽ कऽ जते मूड़ी छलनि हुनका धर तर नीचाँमे गाड़ि देलकनि। मूड़ी लऽ कऽ की केलकनि? हुनका सात डालीमे पियर वस्त्र लऽ कऽ बहिनके ओतऽ, मंत्रीके ओतऽ भेजलखिन, अपना बहिनके भेजलखिन आ साथ झाँपि कऽ सब दासी दऽ ओ कहलखिन भगवान लग धऽ दियौ। सब झाँपल एहिना सब गोटा अपन अपन हमरा साथ पूजा करू, जीवित्पुत्रिका व्रत छै, सब गोटा व्रत करू आ सब गोटा अपन अपन पति एतै तऽ काल्हि भोरमे देबनि प्रसादे, हम जहन देब तखन खुआबऽ देब। तहिना केलखिन, भगवान लग धऽ देलखिन सातो डाली। सब नहा सोना कऽ जहन पारनके टाइम भेलै तहन सब गोटा एहिना जितवाहनके पारन बैसलखिन हुनका साथेमे, कर्पूरावतीके साथे। आ तहन ओ गेलखिन तऽ सबके ओहिपर कनि कनि खीरा औंकुरी धऽ देलखिन डालीमे, ओ खोइछ लेलखिन आ सब भगवानके पूजा केलखिन। भगवान एम्हर देखलखिन जितवाहन, कहलखिन बाप रे, एते कठिन व्रत छै आ तहन हमरा सब जे हमर सेवकके अथीके मारि देलक रानी सब पुत्रके। भगवान फेर सबके जिया अमृतके छिड़काव केलखिन, सबके जिया देलखिन, मूड़ी जोड़ि देलखिन मिट्टीके बना कऽ। सब अपन जीवके ठाढ़ भऽ गेलनि, सब घोड़ापर सवार हो कऽ फेर अपन अपन घर गेलनि। घर गेलनि तहन ओ देखै छथिन तऽ फेर कर्पूरा फेर जिन्दा भऽ गेलनि। तहन सबके जे देने रहथिन जे डालीमे जे सब मूड़ी झाँपि कऽ की केलखिन? तहन व्रत जे पारन ओ सुबह उघारलखिन तऽ देखै छथिन सब तार खजूर भऽ गेल, एकदम सब रङ्गके 5 रङ्गके फ्रूट बनि गेल। एहिसँ सब लऽ कऽ सब रङ्गके फ्रूट धऽ कऽ डाली सजा कऽ लोक पूजा करैया, तहिएसँ करऽ लागल आ भऽ गेलनि। फेर कर्पूरावतीके देख मरेलखिन, तैयो हुनकर पुत्र जहन ओ दासीके भेजने रहथिन देख कऽ आबै पुत्र से, आब तऽ हमर बहिन कानैत हैत, देखै छथि खूब हँसैत सब गोटा तऽ पहिर ओढ़ि कऽ हुनकर पुत्र बहु सब तैयार छनि, पुतहु अपनो पूजाके लेल तैयार छनि, तऽ बहुत परेशान भऽ गेली। कहलखिन कि बाप रे, एतेक हम प्रयत्न केलहुँ तैयो हुनकर पुत्र जीव जाइ छै, से की कारण छै? फेर जाकऽ गेलखिन, बहिनके कहलखिन, जितियाके व्रत रहै पारन, बहिन हम अहीँ नहि करब। कहलखिन अहाँ महारानी छी, हमरा सने केना करब? अहाँ अपने करब, हम पुतहु सङ्ग करब। कहलखिन नहि हम। ओ अपन डोलीपर चढ़ि कऽ आबि गेलखिन, हुनका घर एलखिन, चरण धोलखिन, पखारलखिन, बहुत स्वागत केलखिन, सङ्गहि पारन। कहलखिन चलू नर्मदा नदीपर, जतऽ हुनका याद अयलनि से हम बहिनके देखते। तऽ कहलखिन अहाँ कतेक नीक छी, भाग्यशाली, सब सातो पुत्र बहु अइ, हमरा एकोटा नहि, हम बहुत परम दुखी छी। गेलखिन जहन ओतऽ जाकऽ नर्मदा नदी लग तऽ कहलखिन भगवान, हुनका सब स्मरण याद भऽ गेलनि कि जे हम सब पुत्र अहाँके मरबा दै छी तैयो जिन्दा भऽ गेल, जीवित भऽ जाइए हमर सब एकोटा नहि बजैया। तऽ ओतऽ जाइत नर्मदा नदीपर नहा सोना कऽ पारण केलखिन। कहलखिन हे नर्मदा, से हम पूर्व जन्मके पूरा हुनका याद आबि गेलनि, याद दिलाउ। तऽ कहलखिन हे धरती फाट, हम की से एना कऽ कऽ सब कहानी बतेलखिन। पूर्व जन्ममे हम चिल्हो रही, अहाँ सियारनी, एना एना हम व्रतके पूरा केलहुँ, अहाँ व्रतके भग्न केलहुँ, ताहि कारणसँ अहाँके पुत्र नहि जीवैए। सब कहानी ई सुनि, कथा सुनि कऽ सियारनीके जे रहथिन सिल महारानी, से साँस लऽ कऽ प्राण त्यागि देलखिन। हुनका सब देखेलखिन, हम हमसब पारण केने रही, हम अथी रातिमे खेलहुँ, व्रत भङ्ग केलहुँ, हम एना एना केलहुँ, हम पूरा व्रत निमाहलहुँ, व्रतके पालन केलहुँ, तकरा बाद हम कुम्भ नहेलहुँ, तऽ दुनू कामना केलहुँ। सब कहानी बतेलखिन। फेर एके घरमे एना जनम लेलहुँ, कामना केने याद अयलनि, सब ग्लानि भेलनि हुनका एते महारानीके, साँस लऽ कऽ प्राण त्याग देली। कहलखिन आब हमरा जीबऽके अधिकार नहि अइ, हे भगवान हमरा फेर नीक जन्म दिअ, कर्म करब। तहन साँस लऽ कऽ मरि गेलखिन। राजा फेर हुनका संस्कार केलखिन पूरा लऽ जाकऽ। आ ओ जे रहथिन मन्त्रीके पत्नी जे चिल्हो रहथिन, जे कर्पूरावती, ओ अपना राजभोग सुख करऽ लगलनि, अपना घर गेलनि आ कर्पूरावती अपन मरिकऽ मरि गेल, स्वर्गमे गेलनि। फेर एक कथा छलै जितवाहन भगवान की जय। ई कथा चिल्हो सियारनीके छल। आब ई कथा एकटा अइ, आब एकटा अहाँके पारणके कहै छी, पारण दिनके कथा कहै छी। हमहूँ जे सब सुनै छी, पिछला साल हम रहूँ नैहरमे तऽ ओतऽ सुनले रहूँ, तऽ ओतऽ एहिबेर हम बाहर रहै छी तऽ अकेले हम कथा अपने पढ़ै छी, सुनै छी आ करै छी व्रत। आ पिछला साल बहुत सालके बाद हम घरपर हम नैहर गेल छी। तऽ एक समयमे पारणके समय, एक समयमे ने ओहि जे माली जे रहथिन ने, सबके फूल माली सबके घरे घरे फूल देथिन, आ उएह हुनकर काम रहै। एक समय हुनका ओहिसँ गुजर नहि चललनि, तऽ कहलखिन कि हे मालिकके, कहलखिन मालिक हम परदेश जाइ छी, अहाँ घरमे रहू, ई फूलके हमरा सबके घरे घरे पहुँचेलासँ हमरा गुजर नहि चलत, हम परदेश जाकऽ किछु आओर बहुत कमा सकै छी। कहलखिन जाउ। गेलखिन, सएह केलखिन, परदेश जाकऽ कमाए लए गेलखिन। परदेशमे जे गेलखिन हँ कमाए, तऽ ओ एम्हर मालिकके सब करऽ पड़लनि, राजाके फूल भेजाबऽ पड़लनि सब दिन नित, जते सबके पसारी रहथिन सब दिन राजाके सेवामे जाथिन, फूल तोड़ि कऽ दऽ अबथिन सबके पूजा पाठपर। ओहि दिन जितवाहन व्रत छलै, सब केने रहै, तऽ कहलखिन हमरो जितवाहन व्रत अइ, आइ निर्जला व्रत अइ, तऽ फूल तोड़ि नहि सकै छी, आ एक दिन पहिले तऽ दऽ एलखिन, आ हम रातिमे केना पारण करब, भोरेके पारण छै, हमरा शरीरमे जान नहि लगैए, पारण कऽ कऽ फेर केना हम राजाके सेवामे फूल तोड़ऽ जायब, केना कऽ हमरा की पार लागत, फेर केना हम जायब नहायब, फेर केना की करब। चिन्तामे रहि गेलखिन, पूरा राति सोचै रहि गेलखिन व्रत कऽ कऽ। तऽ ओहि दिन व्रत कऽ कऽ कहलखिन भोरमे पार नहि लागत, हम एखनेसँ सब काज कऽ लै छी, तऽ भोरमे हम राजाके फूल तोड़ि कऽ दऽ अयबनि। तखने रातिमे व्रत करी तऽ चाकू नहि चलाबैए, किछु नहि तोड़ैए, दोसरसँ बच्चासँ करबेलक, दोसरसँ करबाउ। तऽ से ओ की केलखिन, रातिमे ध्यान नहि रहलनि, व्रत केलखिन, खायपर ध्यान छलनि, आ ओ मालिक चाकू चला कऽ सब्जी कटलखिन। जहन खाना बनाबऽके रहै तऽ सब तऽ करबे करथिन, तऽ सब की केलखिन, खाना बना कऽ काटि खोटि कऽ जे धेलखिन, तहन की केलखिन, ओहि कटलखिन, ओहिसँ हुनका व्रतके भग्न भेलै। तऽ जितवाहन बहुत तमसाइ गेलखिन। तमसा कऽ कहलखिन कि आब एकरा सजाय मिलतै, ई तऽ हमरा व्रतके भङ्ग केलक, खायपर बड़ ध्यान छै, व्रतके नहि छै चिन्ता। तऽ की केलखिन, भोरमे हुनका एतेक देहमे कमजोरी आबि गेलनि कि ओ की केलखिन, हुनका उठि नहि भेलनि, केना हम नहायब सोनायब, पारण करब, फूल तोड़ऽ केना जायब, से हुनका देह हिलल नहि होइ। खाना बना कऽ तऽ रातिमे धो लेत, जागल जागल नींद नहि होइ तऽ सोचैत सोचैत, तऽ की केलखिन, अहिना कऽ धो लेलखिन। आ तहन की उठल नहि होइ, बेटाके कहलखिन बेटा अहाँ जाउ राजाके सेवामे फूल तोड़ि कऽ भेजऽके अइ, भोरे उठि कऽ सबके पारण छै, हमरा तऽ उठि नहि होइए, हम पारण करै छी नहा कऽ। भोरेमे नहेलखिन, पारण केलखिन, खाइ बैसलखिन, आ उएह जते सब जते व्यञ्जन बनेलखिन सब जितवाहन सबके चढ़ेलखिन जे व्यञ्जन। तऽ कहलखिन कि खीरा खीरा औंकुरी तऽ चढ़ेलखिन, लेकिन बासी लऽ कऽ पारण केलखिन। तऽ भगवान देखैत रहथिन, कहथिन से खायके बड़ पड़ल छलै व्रतके नहि चाकू चलेलक, ताहि लए ओहिसँ हुनका की केलखिन, बेटा जहन फूल लाबऽ गेलै सबके साथ अपना दोस्तके साथ पूरा मालीके साथ गेलथि तऽ सब फूल लोढ़िके आयल। हुनकर बच्चाके जे साँप रहनि से डसि पूरा खा गेलनि, अजगर साँप मुँहमे घोटि गेलनि। आ ई पारन कऽ कऽ गेलखिन, हुनकर सब बच्चा देखलकै तऽ एलखिन तऽ कहलखिन बाप रे, अहाँके बच्चाके तऽ बड़ी भारी साँप छलै, से ने अहाँके मुँहमे धऽ लेलनि, गिर गेलथि। तऽ ओ बड़ कानैत कानैत पारन की करती, पारन करैत गेलथि दौड़ कऽ, हे भगवान कोन जन्मके एते पाप केलहुँ, हे भगवान। खूब कोलाहल कऽ कऽ विनय करलहुँ, हमरा बच्चा कतऽ गेल, से हम बच्चाके भेजने छलहुँ, हम व्रतो केलहुँ तैयो हमरा एते सजा देलहुँ, से की हमरा त्रुटि भेल से सुनाबू। बड़ करुणा कऽ कऽ ओतऽ बच्चाके लऽ अबथिन नहि बागमे सँ, तऽ ओ तऽ भगवान आकाशवाणी भेल, जितवाहन प्रकट भऽ कऽ कहलखिन कि अहाँ ने कोन रूपमे, कहलखिन कि अहाँके व्रत भङ्ग केलहुँ रातिमे, अहाँके व्रत पर चिन्ता छलै खायके, आ तऽ व्रत कटलहुँ, पारन नहि केलहुँ, पारन कऽ कऽ बनैबतहुँ से नहि केलहुँ, तऽ कटलहुँ। व्रतमे काटऽके नहि रहै छै, चाकू चलायब, ताहि कारण अहाँके आ जे खाना बनाकऽ बस बसिया हमरा चढ़ेलहुँ, अपने खेलहुँ, ताहि कारण अहाँके व्रत भङ्ग भऽ गेल, एहि कारण अहाँके बच्चाके हम जे साँप अहाँके घोटि गेल। कहलखिन कि हे भगवान हमरा क्षमा करू, हम फेर जितवाहनके हेतै हम व्रत करब, हमरा बच्चाके। तहिना कहलखिन जाउ अहाँके बच्चा सुरक्षित अइ। अहाँ फेर दोसर साल एलै, अगिला सालमे फेर जितवाहन ओहि दिन अष्टमी दिन छलै, सप्तमी नहाय खाय, अष्टमी दिन व्रत खूब मोनसँ केलखिन। ओहि दिन भोरमे पारन भेलै, पारन कऽ कऽ आ तकरा बाद गेलखिन फूल पारन सब कऽ कऽ, तहन फूल तोड़ि कऽ गेलखिन सब देबऽला। तहन कहलखिन भगवान हुनका पुत्र, हे भगवान, तहन भगवान जिया देलखिन पुत्र। हुनका कामना केलखिन, माफी मंगने रहथिन, पुत्र जिया कऽ सब वापस कऽ देलखिन, फेर साँप उगैल देलखिन बेटाके। इएह छल पारन दिनके कथा। जे सुनै छी सब गोटाके बाल बच्चा सब दीर्घायु रहै, चिरंजीवी रहौ, अपन सोहागवती स्त्री सबके पति पुत्र सबके औरदा होनि, सबके सबके औरदा बढ़न, ओहिके रक्षा करऽ, ओहि साथे व्रत के पालन हो, ओहि साथे हमरो भगवान रक्षा करऽ पुत्रके पतिके। इएह छल नहाय खायके, इएह छल पारन दिनके जे कथा। आ हमसब इहो सुनै छलियै कि नैहरमे हमर सबके नानी करै, सेहो देखने छलियै, आ माँओ करै, तऽ से लऽ कऽ दूभि लऽ कऽ एना आगाँ पीछा करै छलियै सब गोटा। 3 बेर केलहुँ कि एना दूभि लऽ कऽ, कि जिनका हमसब इएह सुनै छी चिल्होके भेलनि तेहन सबके होइ आगाँ, जेहन सियारनीके भेलै तेहन किनको नहि होइ, से अहिना कऽ 3 बेर करू। जे जितवाहन भगवान की जय, चिल्हो सियारनी की जय, सबके जयकार बजाउ। इएह जितवाहनके पूजाके इएह कथा छल। नीक लागत तऽ लाइक कमेंट जरूर करब, केहन लागल। आओर हमरा अबै छलै तऽ बहुत दिनसँ, लेकिन नहि हम सुनबै छलहुँ।